अहाँ एवरेज स्टूडेंट छियै तऽ अहाँ साइंस लेबै, कनि कमजोर छियै तऽ कॉमर्स लेबै, ओहो ज्यादा कमजोर छियै तऽ इएह रीति रिवाज गाँवमे चलै छै। ई अहाँके सही लगैया कि मतलब? बिल्कुल गलत छै ई, बिल्कुल गलत छै ई। बच्चा पर डिपेंड करै छै बच्चा की लेबऽ चाहै छै, बच्चा के रुचि के। बस आइ बच्चा के मान के चलियो अगर एस एस टी में रुचि छै तऽ ओ एस एस टी लेतै, कोनो बच्चा के बिजनेस माइंडेड बनऽ के छै बचपने से तऽ ओ कॉमर्स लेतै, और कोनो बच्चा अगर मान के चलियो किछु आई I T या नीट या जेई से एहि सबके अगर इंटरेस्ट राखै छै, इंजीनियर बनऽ के या डॉक्टर बनऽ के अगर राखै छै तऽ ओकरा साइंस लेबऽ पड़तै। तऽ ई सब चीज बच्चा पर डिपेंड करै छै। पेरेंट्स के तऽ बिल्कुल छोड़ि देबऽ चाही जे 400 नंबर एलै तऽ ई साइंस लेतै। हाँ, मतलब अहाँ अगर बढ़िया नंबर लायल छी तऽ अहाँ पर साइंस थोपि देल जाइ छै। और गाँव के इएह रूले छै, अगर आइ अहाँके 400 आयल है और अहाँ अगर 8 राखि लियौ तऽ गाँव में चर्चा करै छै ई पढ़ऽ वाला नहि छै। ई जबकि बिल्कुल गलत छै। एहिके बाद हम आयब अहाँके जेना 11th 12th के लिए, तऽ अहाँके शुरुए से छलै कि अहाँके सरकारी शिक्षक बनऽ के या किछु और जर्नी छलै अहाँके? नहीं देखियौ, जहाँ तक हमरा अभी याद छै से हम दिल्ली में छलियै और दिल्ली में हम प्रिपरेशन करै छलियै तऽ एतऽ डी एल एड के अप्लाई बाबा करवा देने छलखिन। तऽ जब एतऽ एलियै गाँव, और ओहो लॉकडाउन से एक दिन पहिले आयल छलियै हम गाँव, तऽ एतऽ एलियै तऽ ओहिके बाद पूरा लॉकडाउन लागि गेल छलै। तऽ ओहिके बाद जे भर्ती भेल छलै डी एल एड मे तऽ 2 साल तऽ बंद छलै सब किछु, लगभग 1.5 साल। तऽ ओहिके बाद 2021 मे हमर एडमिशन डी एल एड मे भऽ गेल छलै। तऽ 21 मे जब हमर एडमिशन भेल छलै तऽ हमरा पतो नहि छलै किछो। जखन हमर नाम आयल छलै तखन गाँवेके एगो भाई छथिन तऽ ओ लिस्ट लऽ कऽ एलखिन जे सौरभके नाम एलैए एहिमे। तऽ ओ बाबाके दिखेलखिन तऽ बाबा बहुत खुश भेल छलखिन। कैले से पहिले ई जे बी पी एस सी वाला जे रूल छलै ई नहि छलै, पहिले नंबर बेसिस वाला छलै जे जे बच्चाके 10th 12th और डी एल एड में अच्छा नंबर छै ओकरा कोनो ने कोनो सरकारी स्कूल में जमा करतै तऽ ओकरा जॉब भए जेतै भर वैकेंसी एला पर। जब हमसब पास आउट भेलियै तऽ पास आउट होए से 2 महीना पहिले ई सरकार लागू कऽ देलकै जे बी पी एस सी देना पड़ेगा। बहुत एहन एग्जाम छलै जेना अमीन वाला छलै एगो, ओहोमे बी पी एस सी एहन देने छलै। तऽ ई बी पी एस सी जे आबि गेल छलै ने ओहिके कारण बहुत आदमीके दिल टूटलै। कैले से जे होइ छै ने जे ज्यादा नंबर आनि देने रहै छै ओ सोचै छै हमर तऽ जॉब तऽ भए जायत। जाहि दिनसँ ई बी पी एस सी वाला एलै कनि परिश्रम लगलै, सबके बहुत मेहनत करऽ पड़लै। हाँ, जेना अहाँ आई I T के तैयारी करै छी तऽ पहिले अहाँके मेंस वगैरह निकालऽ पड़ै छै। हाँ, टोटल चीज। तऽ सेम ओ चीज के और पैटर्न के थोड़ा बढ़िया या बेहतर कऽ देल गेलै। एहिमे अहाँके डी एल एड में एडमिशन लेनाइ पहिले बहुत दिक्कत होइ छलै। डी एल एड में एडमिशन लिअ, ओहिके बाद फेर सी टेट पास करियौ, ओहिके बाद फिर बी पी एस सी पास करियौ, ओहिके बाद अहाँ अप्लाई करियौ, तब अहाँ जाकऽ अहाँके वैकेंसी में जॉब मिलत, वरना नहि मिलत। और जेना अहाँ B P S C D L Ed के एग्जाम देलियै और एखन अहाँ सरकारी शिक्षक छै, तो जे एहि लाइन में आबऽ चाहै छै या जेकर तैयारी कऽ रहल छै ओकरा अहाँ की संदेश देबऽ चाहै छी, की करऽ के चाही ओकरा जीवन में और की नहि करऽ के चाही? देखियौ, डी एल एड कऽ कऽ एगो अहाँ सरकारी शिक्षक नहि बनि सकै छियै। यानी कि डी एल एड के आइ के डेट में एग्जाम पास कऽ कऽ एकटा सी टेट के जे होइ छै सेंट्रल लेवल के जे होइ छै एग्जाम, ओ पास करऽ के बाद अहाँ रेलवेओ में जा सकै छियै, ओहिके बाद डी ट्रिपल एस बी ओ के एग्जाम में दऽ सकै छियै और के वी एस ओ में अप्लाई कऽ सकै छियै। और सरकारी टीचर से तऽ लाख गुना पैकेज रहै छै के वी एस सबके, ओहिमे अगर भऽ जाइ छै तऽ सोचियौ बात किछु आओर रहै छै। तो हम अहाँ से यह जानना चाहब कि ओहिमे जे विद्यार्थी एखन तैयारी कऽ रहल छै या तैयारी करऽ के सोचि रहल छै तो की गलती करै छै और की ओकरा चीज ओकरा करऽ के चाही और की नहि करऽ के चाही? ई सबसँ पहिले तऽ आइ आइ के डेट मे डी एल एड के एग्जाम कोनो बड़का एग्जाम नहि छै, लेकिन ओकरा एग्जाम मे एडमिशन डी एल एड मे लेबऽ के लेल एंट्रेंस पास करऽ पड़ै छै। आब कहले से हमर सबके टाइम मे छलै जे 10th 12th के जेना कहलहुँ नंबर बेसिस पर अहाँके कॉलेज मिल जाइ छलै और जॉबो मिल जाइ छलै ओहि टाइम मे। लेकिन आइ के डेट मे अहाँके नंबर के साथ साथ अहाँके नॉलेज रहक चाही और ओहिके बाद एंट्रेंस अहाँके पास करऽ पड़त और एंट्रेंस पास कऽ के अहाँ फेर डी एल एड आइ के डेट मे देखियौ, सीधा बात समझियौ जे टीचर एगो बनऽ लेल अहाँके एंट्रेंस निकालऽ पड़त, ओहिके बाद फेर कॉलेजमे एडमिशन लेबऽ पड़त, फेर कॉलेजमे 2 साल बिताबऽ पड़त और कॉलेजके तरफसँ 7 महीनाके ट्रेनिंग अहाँके करऽ पड़त, ओहिके बाद फेर अहाँ आबि जाउ सी टेट पास करऽ पड़त, ओहिके बाद बी पी एस सी पास करऽ पड़त, ओहिके बाद जाकऽ अहाँके एगो टीचरके जॉब मिलत। तऽ ई जर्नीमे जेना मानि कऽ चलू ओकरा सबके बहुत लोग गलती करै छै जे बहुत सालसँ एग्जाम दऽ रहल छै बट ओ पास नहि भऽ पा रहल छै या कहीं ने कहीं ओ कोनो ने कोनो गलती कऽ रहल छै, तो वएह हम जानऽ चाहब कि ओ कोन गलती कऽ रहल छै, की ओकरा ओहिमे सुधार करऽ चाही जे ओकरा एग्जाम निकलि जाय, ओहो अहाँ जेना एक शिक्षक सक्सेसफुल शिक्षक बनि सकै। देखियौ, हार्ड वर्क जे होइ छै ने आइ के डेट में हर व्यक्ति करऽ चाहै छै और हर व्यक्ति करितो छै। हर बच्चा के अहाँ देखबै जे बहुत एहन एहन, हमसब जब एग्जाम छलै, जब हमसब लाइब्रेरी ज्वाइन केने रहियै, तऽ 90% केस टीचरे वाला लेल हमरा सबके भेटल छलै लाइब्रेरी में। तऽ हार्डवर्क सब करै छै, लेकिन हार्डवर्क के साथ कंसिस्टेंसी जरूर चाही। से कंसिस्टेंसी ककरो में बहुत कम देखऽ के लेल मिलै छै। आइ जेना अहाँके मानि के चलियौ, आइ अहाँ सोचबै जे आइ हम 7 घंटा पढ़ि लेलियै तऽ आइ भऽ गेलै, ठीक छै। काल्हि 2 घंटा पढ़बै, फेर परसू कहबै कि जे काल्हि 2 घंटा पढ़लियै तऽ आइ हमरा ज्यादा पढ़ऽ पड़तै। ई गलत छै। अहाँ रोज 4 घंटा पढ़ै छियै, लेकिन ई 4 घंटा अहाँ रोज कंटिन्यू करियौ। अहाँ 2 घंटा पढ़ै छी, लेकिन ओ 2 घंटा अहाँ कंटिन्यू रखियौ। ई जे सोचबै जे आइ हम ज्यादा पढ़ि लेलियै तऽ काल्हि कनि कमो पढ़बै तऽ चलतै, ई बिल्कुल गलत छै। आ अहाँके एक दिनके पढ़नाइ जे अहाँ छोड़ै छियै तऽ ओहिमे कतेक बच्चा पढ़ि रहल हेतै, अहाँके कोनो अनुमान नहि है। ओते बच्चा जे अहाँ छोड़ि देलियै, एक दिन नहि पढ़लियै, ओहि ओते ओ बच्चा बहुत अहाँसँ आगाँ आगे चलि गेल। बहुत आगे चलि गेलै। ओकर अहाँ समझि नहि सकै छी। ओ कतेक लाइब्रेरीमे एहन एहन दिन देखने छियै जे लोग 12-12 घंटा तऽ बिना खाना पीना खेने कंटिन्यू पढ़ै छलै, खाली दवाइ खा खा के जे नींद नहि आबै, ई सबके खाली अथी करैत रहै छलै। एहन एहन बच्चा सबके देखने छियै।